ले हाल हाल के धरो ने जल्दी जल्दी, कते लेट भऽ गेलै। धरै छी तऽ। आ बुढ़बो की कहै छै ये कखनो। जल्दी हो गेल, बेटी के खेलते कम छै, खम भाजे ला कहियो खम भाजते। आई ओकरा कैले दिए भाजला? अहाँ भाजबै क्यों भाजतै? हे, हम भाजे ला गेलिएगा, खेलते बाड़ी में छलिएगा बैठल, पूरे टोल के लोग बराम ले गेलेगा। कथी हम मशीन छियै हुक्का लोली भाजे वाला आ बिनहे वाला? आ ककरा दोष दै छियै ताहिमे? हम बान्हि देती हुक्का लोली आँय? हे। अभी भजतियै जाकऽ। वो बाड़ी में पठेने नहीं रही के ओते लोग नहीं टोल के डार पिटिया भगा गए। कैले ओते पिटाल छै? एक रति बान्हिए देली हुक्का लोली तऽ कथी भऽ गेलै? हे, लेट कथी भऽ है? गेलै कहाँ? मशीन छियै, मशीन है चुगल ए गूगल गूगल। बाबू कला खिसियाई थे दिन बांधली तो जाके खेल लेती ना बाहर में जाके। ठीके कहिए ना। अरे दादा रे दादा, हम अपना खेलना बांध लिए गई हैं, हम अपना खेलना बांध लिएगा। तऽ हम खेलिए, हम खेलिए। है यही तूने के लोन लगल है ना कि हुक्का लली भाजब। जो अरे हुक्का कोई लली। फुट्टा सरदुआ पबनियो तिहार के दिन में कैले तोरा मुंह से देखी गारि गाय ने सुनबै? निकाल, गाय ने आँय? निकाल ले लोन पटपटा देबो खेत में। उड़ाइ छै तऽ ओहे हुक्का लोली हम आगि लगा के, बुझले कि नहि? चुपचाप खेला के बाहर में तऽ खेल खेल, तू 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 ही दुनू के हम खेलबे नहीं करबे, हम खेलबे नहीं करबे। माय my गे, बुढ़वा के कोन बाबू के लेना करे ह? केहन गेलै, कथी मोती चढ़ि गेलै हे डेरी बारा आ की कहै छै, अपने एते घुरि के उ नहि बुझै छै ना मरद पुरुख बारे हे हुक्का लोली दिमाग चाटि के धऽ दे। तो दोस्त यौ, लेट होई, घरे घरे पूजा करे के माई खोजित होती, चलू ना घरे। देखी तऽ 20 बेरी पूजे होइ छै, 20 बेरी पूजे होइ छै। हमरा घरे नहीं भेल है। तऽ पूजा घरे के आदमी कर छी कि अहाँके करनाइ जरूरी है? से तऽ घरे के एहि आदमी। टोला में कला ले लिए, कला ले लिए हम अहाँके। देखियौ, अभी कुछ देर के बाद छुरछुरी लेके कनिया सब बाहर अतै आ हरियरी सब बुझलियै न पटल अहाँके वेशभूषा में रहै छै। दिवालियो के दिन में न पटल तऽ कम से कम देखियो के तऽ सबूर बान्हबा। ठीक है, चल। ताहि पर हम अहाँके लेके अयलियै, देखा दे लून एक बेर नाम मने मने गाड़ी न होइ छै स्टार्ट। यार एहन ढोल बान्हि देला क्या खान थाली बुझाय की ने की ढोल। रे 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 सार रे जलवा जलवा सब रे रे सार जरा बापे के बट पौटी रे हुड़हुड़े ने फिरे रे सार पबनियो तिहार दिन के नहीं चुकाई छोड़ल हैं। रास्ता में जइया न जे अभी छुआ ठोकर लागियो तऽ मरि जेबा अभी। सार रिक्स ले- पूरा लाठी सार फचकार देबो सार अखन के ठोकर के जे बात कर था सार। आ कथी झगड़ा हो गेलो घरे जेना एते सूट बूट पहन के मन सनकल ह? सार पबनी तिहार नहीं होइ छौ, पबनी तिहार करबा पबनी तिहार दिन के तऽ सार बमिये ने फिरैया। पबनी त्योहार एलिए देखे हमरो होइया, तोरा टोला के सजावट एलिए देखे केना है, झिकमिकिया सब केना लागल है, मिरचैया सब की हुक्का लोली सब भजाइ छौ, की होइ छौ, इहे एलिए जाने। हाँ? हटा ना रास्ता में से कि गाड़ी के। देखी तो ई बुढ़वा जोतरा खराब कर देला। सार हेबे रहे तो लेकिन ए रे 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 तोरी तोरी दादी के रे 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 जलवा जलवा रुक रे सार रे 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 तोरी दादी तोरी दादी के आदि करू रे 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 दादी के नुआ में साजा में सार फोड़ता दले हता दा दा रे दा दा। आयो सार के कल जलमल छले भलबरिया जलमल सब बुझाय हुइल गेले हो दादा। रे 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 तोरी तोरी मौसी के भोम उखाड़ू रे सार सब ई सार सब तऽ बुझाय जे पराल वाला ला साइडे साइडे जा पड़ते ओकरी दादी के आदि में हम। दोस्त मोन लगी ना। कथी कही दोस्त, एकरा गोले गोले घुमाबी त दोस्त से तऽ हम छी बिसरि गेल। देखियो न दोस्त कते हम निमन हम उड़ी है। हमर बेसी देरा होय है, ए केंगा केंगा पकबो करी है। हम कहली दोस्त फूटती है में बुम बुम मारते। कोनो दोस्त ओ जा आ निहट गेली दोस्त। यो दोस्त आय ई त धिया पुता वाला भ गेल। हाँ। यो दोस्त हम कथी कहै छी? हाँ। बम लेने छी ना? हाँ लेने छियै। चलू न हे ओकरा दूरा पर फोड़े में बड़ निमन लगतै। ई बे कोन दुकान वाला दऽ देने है? हे ओकरा कथी घुसाबै छी ओहिमे, छोड़ू फेंकू ओकरा। चलू चलू हे वाह, ओकरा दूरा पर सार के फेंक देब गेट से ओहि पारे आलू बम। आ ओ बुढ़वा जे रही ने सीधा ही लेने ना कुदती रही। आ ओकरा सबसे पहिले। खपरो पर फेंकब। हाँ चलू ना। चल। फोड़ू ना बौआ के दियौ ना एगो। ले गे बेटी ले। तहु फोड़। रुक। घोड़ा टांग वाली पबनियो दिन के नहीं रहै छै खुशी। आई हम खुशी नहीं जा, बार बार घोड़ा के टांग माल केला हमरा कहै छियै बंठी बाजा। कथी कहियो? कथी कहि? नाम त नाम नहीं कह। अरे दुनु कोई नील के दीप जरे बई एई बेर दिवाली में छुरछुरी भटका फुलझड़ी हम परबै एई बेर सुकराती। सुनी ले साई होबो। गई। मारबो मुँहे रखने कहि दै छियौ जल्दी अथी कर हम धरबै छियौ ओहिमे देखी गई जमाई के गैया के बारी सुर दबा चलि गेलै धरा गेलै ई दोकान वाला ठकि लेल आ ये सृष्टि कहाँ है बेटी भऽ गेलै वनी उ छौरी या न गई या ना Srishti happy Diwali happy Diwali happy का सार धिया पूजा छा धिया नहीं आवा काका हम काका ही कोई ना डरा घर ये हमरा आरो डर या लगै काका ये सृष्टि छ गे या बने ये भाग जाय हम खाली मुंह मरिया केना छ काका सृष्टि छियौ धौसा टोल में तऽ लोग सार हमरा उड़ी बिलाई जा सार ये ये झुकला रही है कत गेल छ हमर बेटी के भाई ए, गेल छै साँझ मैदान के कर। आ सार जे देखे से सार बम भटका हमरे देह पर फेंके है। जरा सबके सार पूरे टोल के हम जीजा मौसा लगिए तू नहीं बुझै छौ दिवाली ही आई गली गली में भटका ए दिवाली है तऽ कथी दिवाली है तऽ हमरा नेंगौटी में भटका फोड़त रे आ ठीक है काका मैदान तऽ कऽ लेने छ हमरा घरे 10 रंग के तरुआ बनलै खमरुआ के तरुआ केरा के तरुआ परोड़ के तरुआ आलू के तरुआ गोभी के तरुआ रंग बिरंग के तरुआ है चलो हमरा ए घरे खा ए रे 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 चलवा बेटा चलवा बेटा तोरा मरे तो कथी सार चुगला कथी गुगला के गाछ टिक खा ली। ए टिक नहीं उखड़ तो काका तो बाते नहीं रहै छ चलो ना कथा खाय हमरा घरे नहीं हम सब नहीं खेबै। दहियो है दहियो अरे दादा रे दादा रे कोई लाग तोरी तोरी पक्की डर लगे काका के हे हे रे सार खून के बेला लो ना खून के बेला हमरा रोके ना ई एकर जीजा लगवाओ आ एकर जीजा लगवाओ एकर बहिन जमा लगवाओ एहन बात बड़ा बजै के दिन है काका बाते नहीं बुझै एकर बहिन जमा लगवाओ एकर जीजा लगवाओ मजाक करा मजाक ए सार मजाक कर हमरा दे हमरा भगवा तू सार ऊंचा सार सार ऊंचा सार ऊंचा जा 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 आइए काका से कथी काका डराई ही दादा रे दादा कहाँ धरलक अरे हुइल के भीतर में रे नहीं हुल नहीं घुसलो हाँ चलो खाय है जे बात है साहू साहब साली जी के ठोर बड़ गबिस गए का- बड़ गबिस गए है बड़ गबिस गए कैला या ना बहुत अच्छा सार हमर बड़ी ढील भ गेलो ये कथी कहै छी बड़ी ढील लगे भ गेल बताओ बताओ हमरा साली कोई हो बोला कथी? लगे कि नहीं लगे चुप लग ना चुप लग साहू चले भटका ससुर जल मजाक करे है ससुर जल नहीं मजाक करे कर है को गौ नहीं ते अब दिवाली के दिन है तो फोड़ दल के तो कैला या ना बोल छो सार तोरा बड़ लौ लगल हो ने त अपना देह पर फोड़ा बुझली ही ने आ तोरा बड़ लौ लगल है ने त अपन बाप के देह पर जाके फोड़ा भ गेलै। नंगोटा के फोड़ा जा काका जा नहीं खैबा तो कहल का है हकम गेली। तरुआ खा लेथे ना है जाने हुई लिया बाप जन्म ले देखले चाहता हमरा लोग कम भेल या है हमर पुआ पुआ हमर घर सब पुआ सब पकले सेल बनेने छी गे हाँ ये। सेल सब बनेने चलन साउस के खियबिए एकदम फुल्ला फुल्ला सेल सब जो जा नहीं खैबा तो जा बुझाइ सब तो तोरी वाली काकी होता सनैक तोरा वेट गेल। करे सनई गेला तो बमई गेला मरबो एके अथी ये हमरा बड़ा मन लगे छलै ते तऽ चाहत कूद की छलै तऽ बूढ़ सूढ़ छलै आ कथी ये ना जे करलियै हमरा गोर पाकि छी तब अहाँ यहाँ हमरो पाकि गेल चल दे हमरा खाइ ला चलू कतऽ चलि गेलै बुढ़वा मुँह कान फुला के ओतऽ तकियाब हम हेतै ककरो घरेमे बुझाइ देखै छी भागू दोस्त ओहि बाजी दिवाली में सार हमर चुतरा में रह घुस गेल उड़ के से वाला बात है ए फुट फुट आवाज तो है लेकिन दोस्त नहीं ए सुखैली आ 2 महीना पहले से हम सुखाबै छली दोस्त दोस्त चक्कर एगो नचाओ रुकू ने दोस्त आइ हम हाइड्रो बम बनबै छी नागिन के हाय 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 दे कथी अखुन तऽ फोड़ै छी सब डरो लगा दैया दू तोरी के देखी भाई का दोस्त देखी देखी दू गो अबे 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 ओ बाबा पट पट मारी दोस्त देखियो ना दोस्त गूगल बाबा आबे है बेकार में घर में टंटा कऽ लेलियै कन्या जरे गाम में लिख लेलियै तखन से भदबा लगले ये सब अगाड़ी पछाड़ी बम भटका चोट्टा खंडान और बुझै नहि है बम अरे दादा रे दादा रे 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 चोरी चोरी रे दादी करे गला बच गेल गला बच गेल अब घरे जा पते नीचे करे लगा लागी ससुरी सब बुझै नहि है भटका फरला से लक्ष्मी मरहारी नहीं आवे हरे की जाए है भाग जाए है के समझावे सोचि सके जाइ छी घरे दोस्त आ रहल है तैयारी है कि नहीं लक्ष्मी माता आइ बचा ले भटा बुझा बाबा। बच गेली हे हे आ कहलिए हाँ बाबा के हे नहीं हे हे रे सार माल जाल छी माल जाल छी रे सार मुसना बेटा नहीं हम कहली माले जाल जाए है तो देखलिए गूगल बाबा है कहलिए कथी सब बनल है घरे त खान पियन ने। रे कथी कहियो घर से निकलल या तखन से बुझाय चुतरा हाँ। लाल भगल रे आहा कतऽ गेल छलै एने जब कथी कहियो गेलिए ओहने टोल दिसन के लिए घूम टहल हाँ। छी अरे तोरी में सौसरी खानदान सब तो उड़ी बीड़ी देह में लगा देलको आ भाग आय अजमेबहो कि नहीं भाग हाँ तास तास दू चलती कि नहीं नैन भरि के छला तास तास खेलै छै नहीं खेलबो सर हमरा जाइ के लोग की कहत कथी कहत? सर समाज के लोग की कहत रे गई कथी तास खेलबो कोनो देखा के कि चोरा के खेलबा कत कत जाकर हैं गाछ अरे तोरा सब एकटा बात कहियो तोरा सब भटका तटका नहीं फोड़ै छै हे हम सब रे चोरी चोरी रे छोरा हो बाबा हो रे की भेलै? कथी भेलै? की भेलै? के छलै? किया किया हमर बाबा के देह पर फेंक के मार सार के तोरा सबके काम हो सारे हम सब कुछ अब बाप रे बाप छोड़ दे के कान हमर दोस्त के ए, दिवाली बाबा हो नहीं चले तोरा सबके काम हो सार छोटा खानदान सब यहाँ सार सब हमरा बात बोल झाका अथी कर देलक सार सौसरी खानदान सब सार जाइ अरे दादा रे दादा ये सप्ताही वाली है अरे दादा रे दादा ये दौड़ ये ये सार सब खून करा दे ये ये सप्ताही वाली ये दौगू ये ये दौगू ये खून कर दे ये सार सब ये ये दौगू ये दादा रे दादा देखियो ये ये सार मुसला बेकार जुलमा छाल ये ये खोलू ना धोती खोलू ना ये खेलने के खोलू ये नंगो उठो ने पहनने चाहिए ये दादा रे दादा भाग ले ये माई के मिजान साला तोरा कतऽ रहू तोर ध्यान कतऽ रहू अरे दादा रे दादा हम नहीं अजियो त अगे छाती ने काम करे गए अब काम न होता आ केना के लाग गेलै माई ई सार सब हमरा पछुआर में सार अत्ते भटका फोड़ देले रहो ई मुसला के बेटा अर्जुनमा ने हो हाँ। असे ओ तिलका के बेटा सार भूलवा जो सार के तो गरेर जगन मोसेर जब कल को सार पर पंचायती बैठेबै पंचायती सार पर बैठेबै गे हाथ नहीं दे काम करे गए किया न सहे आय घर में लोग रहे छै छिटपिटा के भगलिए घर से अरे सप्तारी वाली के सप्तारी वाली के जुआन में है मोर जतियो के के केकरा से से कह दे गए आप दिने दिने जुआ आय, तो अहाँके ध्यान रखबाक चाही ने जे हम कतऽ जाइ छी पटक्का फोड़ैत होतै अगे दादा के दादा से नहि कुल्हाड़ी में घूमना फिरे अगे घर वाला के सार कोनो सार दे में आगि लगा देलको आ तू ओते संच मन बका बैठल तोरा भल से कथी ये! जदी चुकल हां आ दोसर बियाह कर लेती ये दैया गे आ ये ए, घर दादा, बना दादा। त तब जेबो ओकर घरे कहेले अखन जबै सार के उड़ी पुड़ी लगेबै सार के पूरे खानदान के चलेबै पूरे खानदान के चलेबै लाठी खानदान लाओ के चलेतै। लाठी लाओ सार डार में का पोल्टो बुझाय ढील भ गेल तू तऽ मोरबो नहि करै छा जपाल भऽ गेल हमरा देखी त देखी त देखी त आ तब केकरा से के गई से से कहबी हा केकरा घर वाला देख झिरल बालबी आ कोना गुगला के गई चुगला चुगला कहबे आ हा चुगला केले कहबे आय आय चुगला केले कहबे सैया सैया केकरा कहबे तोरे कहबो नहीं मरबे अखनी कोई फुट्टा नहीं तो चल उठ ना ला नहीं सो नहीं सो नहीं अरे दादा रे दादा सच्चे में आगि लागि वही गेलै। सार के तो पूरा घर खानदान में आगि लगेबै सार के चल धोती चेंज कर ले नया धोती के सार जाड़ देला सार यहाँ तो कफन पर चढ़ेबो सार।